मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में हम अहाँक स्वागत एक बेर और कह रहल छी। तहन अपन भाई के नेहसँ भरल अभिवादन स्वीकार करू। हम आश्वस्त छी, आशा राखैत छी जे अहाँ सब एहि कार्यक्रमसँ खूब आत्मिक लाभ उठा रहल छी। पछिला अध्यायमे हमरा लोकनि सीखने रहौं जे प्रभु यीशु मसीह बड़का बड़का आश्चर्य कर्म करलखिन, आन्हर का आँखि देलखिन, लांगड़ का पैर देलखिन आ गूंग का बोली प्रदान करलखिन। आजुक अध्ययन में हमरा लोकनि देखब जे प्रभु यीशु मसीह अपन 12 मनुख के, एना कहियो 12 मुख्य शिष्य के चुनि कऽ अपन पठाबऽ वाला के इच्छा पूरा करैत छथि जे हुनक राजा के धरती के ऊपर बढ़ाबिक। तहन आजुक अध्ययन एकटा प्रार्थना के साथ आरंभ करी। हे महान सर्वशक्तिमान परम अनुग्रहकारी दयामयी कृपामयी परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दै छी प्रभु। हमरा सब गोटेके ऊपर प्रभु अहाँ विशेष रूपे दया करू प्रभु, जाहिसँ प्रभु अहाँके वचन सुनैमे, अहाँके वचन सीखैमे प्रभु हमरा लोकनि सफल भऽ सकी। हमर श्रोता भाई बहिनमे सँ जे केओ बीमार छथि प्रभु, हुनका ऊपर प्रभु अहाँ अपन चंगाईके हाथ राखू प्रभु, जाहिसँ प्रभु हुनका चंगाई भेटनि। प्रभु जी, जे केओ कोनो तरहके मानसिक परेशानीमे छथि प्रभु, हुनक अहाँ मानसिक परेशानीके दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। अब हमरा लोकनि आजुक अध्ययन आरम्भ करब। प्रभु यीशु मसीह एकटा गतिमान आन्दोलन रहथि, एहि बातक हम अहाँके एक बेर आरो कहने छलहुँ हँ, आरो एक बेर अहाँसँ बाजने रहौं। एहि अध्यायमे सेहो लगातार एहि बातक ऊपर हमरा लोकनि अध्ययन कहि रहल छी। प्रभु यीशु मसीह पहाड़क ऊपरसँ उतरलाक बाद मनुख जातिके बीचमे छथि। पहाड़ियो सन्देशमे ओ मनुखेके बीचमे छलाह, मुदा अब विशेष रूपे ओ अपन पिताक काजमे बढ़ोतरी करैत छथि। एना कहियो खूब तेजीसँ हुनक काजके बढ़ाबैके इच्छासँ आगाँ बढ़ि रहल छथि। ओ पिताक दिससँ आयल रहथि आ हुनक पिता सर्वशक्तिमान छथि आ हुनका सबटा अधिकार दऽ कऽ एहि संसारमे ओ पठौने छलखिन। ओ अपन 12 शिष्यके इसराइली राष्ट्रक चारू दिस एहि संसारमे सुसमाचार पसेरबाक लेल पठा देलखिन आ प्रभुके राजाक सुसमाचार एहि संसारमे बढ़ैक एहि बातक ऊपर विशेष रूपे ओ ध्यान दऽ रहल छथि। हमर मित्रवर, मान लियौ जँ अहाँ कोनो बातक विषयमे सुनबे नहि करबैक तऽ कोना ओहि बातक अहाँ मानबैक? मान लियौ हमरा लोकनि मिठाइके दोकान पर जाकऽ देखैत छी तऽ तरह तरहक मिठाइ ओतऽ रहैत छै, मुदा जहन हमरा लोकनि मिठाइके चाखिएके नहि देखबै तऽ कोना बुझबै कि कोन मिठाइ सबसँ बेसी स्वादिष्ट थिक? एहि तरह प्रभु यीशु मसीह अपन पिताक राजक विषयमे जे सुसमाचार हुनका कहने छलखिन कि जहाँ पसारू, तऽ जँ मान लियौ ओ आदमी सबके एम्हर ओम्हर नहि पठौथिन तऽ हुनक सुसमाचारक प्रचार के करतियैक? मुदा हमरा लोकनि की एहि काजक करि रहल छी? हम सोचैत छी एहन बहुत कलिसियामे सेहो लोकसभ छथि कि एहि बातक ऊपर विशेष ध्यान नहि दै छथि। आराधनाके दिनमे जाकऽ आराधना करै छथिन, मुदा एहि बातसँ ओ अनभिज्ञ रहै छथिन। एना कहियो कि विशेष जोर नहि दै छथिन कि इहो काज हमरा करबाक अछि। यूहन्ना बपतिस्मा देबऽवला कोनो आश्चर्य कर्म कहियो नहि कयने रहथि। एहि बातक प्रमाण एहि पवित्र पोथी बाइबिलमे नहि अछि, से हमरा लोकनि नहि बाजि सकलहुँ, मुदा परिस्थितिक अनुकूल व्यवहार करनाइ हुनक महानता छनि। आ हमरो सभक की कर्तव्य अछि जे प्रभु यीशुके मधुर वाणी, हुनक मीठ वाणी अहाँ सभक लग आनी आ अहूँ सब जहन सुनि लेलहुँ हँ दोसराके बातक बताबी जे चलू सुनू प्रभु यीशु मसीहके नीक वाणी आबि रहल अछि। तहने हुनक प्रेम हुनक ऊपर प्रकट होइतेक, अर्थात अहाँक ऊपर प्रकट होइत। तहन आउ पहिल पदक कनेक नीकसँ पढ़ी आ मनन करी। तहन प्रभु यीशु मसीह अपन 12 चेलाके बजा कऽ हुनका सभक अशुद्ध आत्माक ऊपर अधिकार देलखिन जे ओ ओहि आत्माके नीक निकालेक और सब तरहक बीमारी आ दुर्बलताके खत्म करेक। एहि बातक हमरा लोकनि 10 अध्याय के 1 पद में देख सकलहुँ हँ। जे शक्ति ओ अपन चेला लोकक देलखिन ओ शक्ति आ अधिकार हुनका लग रहनि जाहिसँ ओ इसराइली राष्ट्रक लेल काज करैक आ हुनक चेला, मुदा एना कहियो प्रेरित ओ सब कहलाह। जतेक हुनक चेला बनलखिन ओ सबको प्रेरित कहलखिन। तहन पद 2 के अध्ययनसँ एहि बातक अहाँ स्पष्ट जकाँ बुझि सकलहुँ हँ। हुनक 12 प्रेरितक नाम एहि तरहक अछि। पहिल समौन, जे पतरस कहाबैत छथि, और हुनक भाय अंद्रियास, जब्दीक पुत्र याकूब, और हुनक भाय यूहन्ना, फिलिपुस, बरतुलमै, थोमा, और कर लेबऽवला मत्ती, हल्फेक पुत याकूब, और ताद्दे, शमौन कनानी, और यहूदा इस्करियोती, जे प्रभु यीशु मसीह के बाद में पकड़वा देने रहथिन। एहि बातक अहाँ 10 अध्याय के 2 पद से लऽ कऽ 4 पद में पढ़ि सकलहुँ। एहिठाम हुनक 12 शिष्यक नाम बतायल गेल छैक, जे अखन हम अहाँके लेल पढ़लहुँ। एहि 12 के प्रभु यीशु मसीह ई आज्ञा दऽ कऽ पठौलखिन जे अहाँ सब जे यहूदी नहि छथि हुनका ओतऽ नहि जायब, और नहि समरी लोकक कोनो नगरी में प्रवेश करब। मत्ती 10 अध्याय के 5 पद में ई बात लिखल गेल छै। मुदा ओ हुनका सभक इसराइली लोकक भटकल भेड़क लऽ जेबाक एहि तरहक निर्देश प्रभु अपन चेला सभक विशेष रूपमे दैत छथि। इसराइली शब्दक अर्थ होइत अछि विश्वासी लोकक झुंड। ई कोनो खास जातिक लोक नहि रहैत अछि, मुदा नहि छथि। जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास करैत छथि ओ इसराइली कहाबैत छथि। पद 7 में प्रभु यीशु मसीह अपन शिष्य लोकक निर्देश दऽ रहल छथि जे जाइत जाइत कहब वा कहैत रहब जे स्वर्गक राज निकट अछि। आउ तहन 7, 8 आ 9 पदक पढ़ि कऽ जँ देखी तऽ नीक रहत। और जाइत कालमे वहाँ प्रचार करैत कहबैक जे स्वर्गक राज निकट अछि। एहि बातक अहाँ 7 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। बीमारी लोकक चंगा करू, मृतक लोकक जिलाउ, कोढ़ी लोकक शुद्ध करू, आ दुष्ट आत्माक निकालू, आ जे अहाँ मुफ्तमे प्राप्त कयलहुँ हँ ओ अहाँ मुफ्तेमे दियौक। एहि बातक अहाँ 8 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। अपन कमरमे नहि सोना आ नहि चानी राखू। एहि बातक अहाँ 9 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। तैं प्रभु यीशु मसीह अपन शिष्य लोकक संग एहि बातक पूर्ण रूपेण उद्घोषणा करैत छथि जे प्रभुक राजक बढ़ोतरी आवश्यक थिक, किएक तऽ एहि द्वारे हुनका एहि संसारमे पठाबले गेल रहनि कि मनुख जाति उद्धार पाबैक, त्राण पाबैक आ सब दिनक लेल प्रभुक राज्यमे प्रवेश करैक। एहि बातक अहाँ 9 पदमे सेहो देख सकलहुँ। ई कथा निश्चित रूपे हमरा सभक दिनक नहि अछि आ नहि अहाँक दिनक अछि, मुदा आजुक दिन जे सब नीक अछि ओ थिक प्रभुमे अहाँ रहू आ ओते जाउ जतऽ परमेश्वरक वचन अहाँके सुनाइ पड़ैत अछि। अहाँक दिन केहन अछि, अहाँक जिनगी केहन अछि, एहि बातक अहाँ विशेष रूपे जानैत छी। अहाँके माय बाबू भी एहि बातक विशेष रूपे नहि जानैत छथि कि अहाँके आंतरिक जिनगी केहन अछि, किएक तऽ आत्माक स्थितिके आ मनक स्थितिके अहीं बुझि रहल छी, अहीं जानि रहल छी। मत्तीक रचल सुसमाचार तकर 10 अध्याय के 11 पद में एहि तरह बतायल गेल छैक। जाय कोनो गाम नगरी में जाउ तऽ पता लगा लियौ जे एहिठाम के योग्य पुरुष छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन चेला सभक एहि बातक आज्ञा दऽ रहल छथिन जे अहाँ कोना कऽ ओतऽ जाकऽ पिता परमेश्वरक विषयमे लोक सबके बता सकी। अर्थात एहि बातसँ ई अभिव्यक्ति होइत अछि जे ओहिठामक लोक प्रभु यीशु मसीहक प्रति प्रेम राखयवला लोक छथि कि नहि, आ हुनक मानसिकता कोन तरहक छनि से अहाँ बुझि रहल छी। आ जे केओ अहाँके ग्रहण करैत अछि आ अहाँके बातके सुनैत अछि, ओहि गाममे आ ओहि नगरीमे सँ निकलैत कालमे अहाँ अपन पैरके गर्दा ओहिठाम झाड़ि देबैक जे अहाँके ग्रहण नहि करैत अछि। एहि बातक अहाँ 14 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। अहाँ एक बेर हम आरो पढ़ि दैत छी। आ जे केओ अहाँके ग्रहण नहि करैत अछि आ अहाँके बातके नहि सुनैत अछि, ओहि गाम आ ओहि नगरीसँ निकलैत कालमे अहाँ अपन पैरके गर्दाके ओते झाड़ि देबैक। मुदा आजुक दिनमे ई बात तऽ ओतेक प्रासंगिक नहि अछि, किएक तऽ आजुक दिनमे गामो सबमे खूब नीक सब सड़क बनि गेल अछि, ओतऽ गर्दाके अभाव थिक। मुदा कतौ कतौ एहि बातक अभाव नहि अछि। एहि बातक हमरा लोकनि खूब नीक जकाँ जानैत छी, किएक तऽ हमरा सभक प्रदेशक की हाल अछि एहि बातमे कोनो हमरा लोकनि अनभिज्ञ नहि थिकहुँ हेँ। मुदा हम एहिठाम ओहि सब बातक ऊपर नहि, मुदा विशेष रूपे एहि बातक ऊपर ध्यान करि रहल छी कि प्रभु यीशु मसीह के प्रेम जे सब मनुख जातिसँ कयने रहथि, कयने छथि, वएह प्रेमक लऽ कऽ हम अहाँक बीचमे उपस्थित छी, जाहिसँ अहूँ प्रभु यीशु मसीहक प्रेमक बुझू, आगाँ बढ़ू। एहि द्वारा प्रभु यीशु मसीह एहि सबटा बातक इंतजाम अहाँक लेल कयने छथि। अध्ययन करब तहने अहाँ एहि सबटा बातक बुझबैक। जँ अहाँ नियमित रूपेण एहि अध्ययनक सुनि रहल छी तऽ निश्चित रूपेण अहाँ एहि सबटा बातक सीख सकलहुँ हेँ। 15 पदमे एहि तरह बतायल गेल छैक, हम अहाँसँ बड्ड सच सच बाजि रहल छी, ओहि नगरीक दशा सदोम और गमोराक नगरीसँ बेसी सहनयोग्य होइतैक। एना कहियो ककरोसँ खराब भऽ जेतैक। एहि बातक अहाँ 15 पदमे पढ़ि सकलहुँ। प्रभुमे बनल रहलाक कारणे अहाँ बड्ड प्रयुक्त सत्यक दऽ कऽ जयबाक बाट खोजि सकलहुँ हेँ। अहाँ बड्ड प्रफुल्लित जिनगी सेहो बिता सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, एहि जिनगीमे रहैत कालमे हमरा सब केओ बहुत तरहक समस्याक समाधान खोजैत रहैत छी, मुदा समाधान नहि भेटाइत अछि। किएक तऽ हमर भाय बहिन, हमरा सब केओ एहि बातसँ अनभिज्ञ रहैत छी कि प्रभु यीशु मसीह हमरा सबसँ प्रेम करलाक बादो हमरा लोकनि हुनका नीकसँ नहि मानैत छियनि। ई एकटा बड्ड खराब बात थिक, एकटा बड्ड घृणित बात अछि। हम कहियो कहियो एहि बातक सोचि कऽ बड्ड पछताबैत छी। मत्तीक रचल सुसमाचार तकर 10 अध्याय के 16 पदमे अहाँ एहि बातक खूब नीक जकाँ सीख सकलहुँ हेँ। अपन काज करलाक बादो प्रभु यीशु मसीह ई चाहैत रहथि कि सम्पूर्ण मनुख जाति परमेश्वरक प्रेमक जानैक, अर्थात प्रभु यीशु मसीह अहाँक जिनगीमे प्रभुक बुद्धि आ प्रभुक ज्ञान तथा प्रभुक वाचा बान्हबाक लेल तैयार छथि, तें ओ एहि तरहक कथा अहाँसँ करैत छथि। आब एहिठाम एकटा बात जे बड्ड प्रयुक्त सत्यक बात थिक, ओ थिक कि जँ अहाँ मानि लियौ खूब छोट नेना छी, एहिके बादो जँ अहाँ प्रभुके पहचान गेलहुँ हेँ, चिन्ह गेलहुँ हेँ, तऽ हम अहाँसँ कहब कि अहाँ प्रार्थना करि कऽ प्रभुक संग रहि सकलहुँ हेँ। शान्तिदाता प्रभुक दिससँ अहाँ खूब नीक शान्ति पायब। तैं पवित्र पोथी बाइबिलमे प्रभु यीशु मसीहके शान्तिक राजकुमार बतायल गेल छैक। प्रभु बड्ड महानताक जकाँ एना कहियो महानतासँ भरि कऽ अहाँक जिनगीमे, अहाँक संसारमे आबैके इच्छा राखैत छथि। मुदा जँ अहाँक इच्छा एहन नहि अछि, जँ अहाँके कृपा प्रभुसँ अलग भऽ गेल अछि, एना कहियो कि जँ अहाँ प्रभुक कृपासँ अलग भऽ गेल छी, तहन एहि बातक अहाँ नीकसँ नहि बुझि सकलहुँ। सेहो संकेत एहिठाम देवल गेल छैक। 17 पदमे एहि तरह बतायल गेल छैक, मुदा लोक सबसँ बचल रहू, किएक तऽ ओ अहाँक महासभामे सौंप देत और अहाँक पंचायतक मध्य कोड़ा मारत। देखियौ, ई बात एहिठाम बतायल गेल छैक। प्रभु यीशु मसीहक विषयमे ई बात, ई भविष्यवाणी कयल गेल रहैक कि हुनका लोक सब सतेथिन आ महासभाक हाथमे सौंप देथिन, ओतऽ हुनका लोक बेइज्जती करतैक आ हुनका ऊपर कोड़ा मारतैक। अब देखियौ कतेक भविष्यवाणी हुनका विषयमे कयल गेल रहै, ओहि सबटा भविष्यवाणीके हुनका जिनगीसँ पूरा होइत हमरा लोकनि देखैत छी। हम कहियो एहि बातसँ नहि डेरायल छी, कारणे हम प्रभु यीशु मसीहके मधुर वाणीके, मधुर संदेशक सुनि रहल छी। तहन हुनक शान्तिक वाचा जे ओ हमरा सब गोटेक संग बान्हने छथि, हमरा संगे अछि, तैं हम एहि बात सबसँ नहि डेराइत छी। आ प्रभुक प्रेमक बुझलाक बादो जँ केओ एहि बातसँ डेराइत छथि संसारसँ, तऽ हम कहैत छी कि अहाँ परमेश्वरक लोक नहि थिकहुँ हेँ। एहि तरहक लोकक कमी आजुक कलीसियामे नहि अछि, मुदा कलीसियाके जे अगुआ छथि, जे भाय बहिन छथि, ई सबके काज छनि कि एहि बातक लेल विशेष रूपे प्रार्थना करी जे हमर कलीसिया मजबूत हुएक। 18 एहि बातक ऊपर बड स्पष्ट संकेत देवल गेल अछि जे अहाँ राजा और महासभामे हमरा लेल नीक संदेश ठहरलहुँ। अहाँ हमरा लेल हाकिम लोकक सन्मुख आ राजा लोकक सन्मुख आ दोसर जातिक लेल हमर गवाही ठहरायल जायब। मत्तीक रचल सुसमाचार तकर 10 अध्याय के 18 पदमे एहि बातक बतायल गेल छैक। एहिठाम जातिसँ अर्थ होइत अछि लोक एहन एहि बातक गलत नहि बुझियौ, एहिठाम भेल लोकक झुण्डसँ, कोनो खास बातसँ नहि। एहि बातक कनि अहाँ दोसर जकाँ नहि बुझबैक। प्रेम राखैत छथि, मुदा आजुक दिन एहि तरहक लोकक बड्ड कमी छनि। हमर कलीसियामे प्रेमक बड्ड अभाव भऽ गेल अछि। एना बाजियौक जे आजुक कलीसियामे प्रेमक अकाल पड़ि गेल अछि वा कतहु कतहु प्रेमक अकाल पड़ल जा रहल अछि। एहि बातसँ सब जे केओ कलीसियाके सदस्य छथि, सब केओ के कर्तव्य छनि, ई कर्तव्य छनि को प्रार्थना करिके अपन कलीसियामे परमेश्वरक शक्तिके देखी। जहन ओ अहाँके पकड़बाबैत तऽ एहि बातक लेल चिन्ता नहि करब जे हम कोन रीतिसँ कोन बातक कहबैक, मुदा ओ सबटा बातक अहाँके ओहिठाम बता देबल जायत। एहि बातक अहाँ 19 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। किएक तऽ बाजैवला अहाँ नहि थिकहुँ हँ, मुदा अहाँके अन्दर पिताक आत्मा बाजैवला थिकाह। प्रभु यीशु मसीह कहै छथि कि जँ अहाँ कोनो तरहक समस्यामे पड़ल रहब, जँ अहाँ कतहु कचहरीमे ठाढ़ कयल जायब, तऽ प्रभु यीशु मसीह अहाँके भीतरमे आबि जेथिन, अहाँके आत्मा पर राज करथिन आ अहाँ सब दऽ कऽ वएह अहाँके लेल बातचीत करताह। देखियौ कतेक तरहसँ प्रभु अहाँके सहायता करबाक लेल तैयार छथि। हमरा एहि बातसँ बड्ड तकलीफ होइत अछि जे अहाँमे सँ प्रभुक आत्मा विराजमान नहि अछि। कतेक लोक एहि बातक कहै छथिन और अहाँ अनेरे प्रभुमे रहि कऽ अपन आत्मिक जिंदगीके ऊपर नियंत्रण नहि राखि रहल छी। प्रभुक दयालुताके अहाँ नहि बुझि रहल छी। ई एकटा बड्ड विडम्बना अछि। एना कहियो बड्ड पैघ विडम्बना अछि के बातक अहाँ नहि बुझि रहल छी बा अपना हृदयके खाली राखैत छी आ प्रभुक ओहिमे बैसैके आज्ञा नहि दऽ रहल छी। ऊपरे मनसँ प्रभु प्रभु करैत रहैत छी, मुदा भीतरी मनसँ ई बात नहि करैत छी। की एहि तरहक भावना अहूँके अछि? कनि अहाँ विचार करियौ। मुदा एहि सभटा बातक अहाँ कोना कऽ लऽ रहल छी? एहि बातक अब अहाँ विचार करियौक। प्रभुक आत्मा अहाँके देवल गेल अछि, एहि बातक ज्ञान अहाँके लग अछि कि नहि? ई कोनो अदलाह गप नहि थिक। एहि बातक कनि बड्ड गम्भीरतासँ विचार करियौक। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरा लोकनि दुनियाके झकझकौआके देख कऽ एम्हर ओम्हर देखनाइ शुरू कऽ दै छी। केओ कहत कि यौ ई करलासँ की फायदा हैत, किया अहाँ एहि सब बातमे पड़ल छी, ई बात अहाँ नहि करू। मुदा हमरा लोकनि ओ बातक करनाइ छोड़ि दैत छियै। ई बात बड्ड खराब अछि। प्रभु यीशुके सिद्ध इच्छा इएह छनि जे अहाँ प्रभुमे बड्ड बलवंत भऽ कऽ अपन काज करैत रहू और प्रभुक नामक प्रति सदिखिन आभारी रहू, किएक तऽ प्रभु राजा छथि। यीशु मसीह अहाँके राजा छथि। एना देखियौ 21 पदके हमरा लोकनि देख रहल छी। भाय भायके और पिता पूतके घातक लेल सौंप देतैक और लड़कावला माता पिताके विरुद्धमे उठि कऽ हुनका मरवा देथिन। देखियौ एहि तरहक भविष्यवाणी कयल गेल छैक। किएक तऽ संसारक परिदृश्य बदलि रहल अछि। किएक तऽ बहुत केओ एहन छथि एहि संसारमे, एना कहियौ बहुत लोग एहि संसारमे एखन छथि जे प्रभुके डरसँ नहि, मुदा संसारक डरसँ अपन जिंदगी बिता रहल छथि। ई एकटा बड्ड गम्भीर बात अछि। आजुक दिनमे एहि तरहक संदर्भ देखल जा सकैछ, मुदा एहि बातक बुझल सेहो जा सकैछ। श्रीमान मत्ती एहि बातक बड्ड स्पष्ट जकाँ 21 पदमे बता रहल छथिन कि अहाँ सावधान रहब, किएक तऽ एहि तरहक काल आबयवला अछि। ई कोनो अनर्गल बात नहि थिक। ई सबटा बात हुअवला अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक कहलखिन कि संसारक अंत जरूर हेतैक। मुदा 22 पदमे हमरा लोकनि देख रहल छी, हमर नामक कारणे सब केओ अहाँसँ बैर करत आ जे अंतिम काल धरि धीरज रखताह हुनके उद्धार होयतैक। 22 पदमे ई बातक बड्ड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। आउ एक बेर हम आरो पढ़ि दैत छी। हमर नामक कारणे सब केओ अहाँसँ बैर करत आ जे अंतिम काल धरि धीरज रखताह हुनके उद्धार होयतनि। एहि बातक प्रभु यीशु मसीह बड्ड स्पष्ट जकाँ हमरा सब गोटेके बता रहल छथिन कि जँ अहाँ चाहैत छी कि अहूँके उद्धार होइक तऽ प्रभु यीशु मसीहके आज्ञा जे छनि, आज्ञा भेलैक कि अंतिम काल धरि जतेक दिन धरि अहाँ संसारमे जीवित छी, अपन अन्तिम साँस धरि प्रभुक संग रहू, हुनक आज्ञाक पालन करू, हुनक शान्तिमे बनल रहू। किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहैत छथिन कि हम एहन शान्ति अहाँके दऽ रहल छी जाहि शान्तिके अहाँके संसार कहियो नहि दऽ सकैछ, मुदा एहन शान्ति दऽ रहल छी जाहि शान्तिके विषयमे अहाँ कहियो सोचियो नहि सकलहुँ हँ। प्रभुक शान्ति अछि, अब एहिसँ बढ़िकऽ की होइत? प्रभु यीशु मसीह चाहै छथि कि अहाँ शान्तिमे अपना जिनगीके बिताउ। आगूक पोथीमे एहि बातक बड नीक जकाँ बतायल गेल छै। आगूक अध्यायमे हमरा लोकनि देखब। आजुक पवित्र पोथीके अध्ययनमे हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी कि शान्तिक जे राजा प्रभु यीशु मसीह छथि, शान्तिक जे राजकुमार प्रभु यीशु मसीह छथि, ओ अहाँक संगे छथि, ओ अहाँके बजा रहल छथि। तहन किएक नहि अहाँ हुनका संगे आबैके इच्छा राखैत छी, अपन कदम आगाँ बढ़ा रहल छी? हमर प्रिय भाय बहिन, हमर श्रोता भाय बहिन, हम अहाँसँ कहब ई सबटा बात सुनलाक बादो प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथि, ई बात परम सत्याक अछि। तैँ ओ कहलखिन कि जे केओ अन्तिम काल धरि धीरज रखताह हुनकेटा उद्धार हेतनि, दोसराके नहि। एहि बातक ऊपर कनिक अहाँ ध्यान दियौक। एहि संसारमे फँसि कऽ कहियो अहाँ प्रभुसँ अलग होइके इच्छा नहि राखब। जँ अहाँ प्रभुसँ अलग भऽ जायब तऽ निश्चित रूपेण परमेश्वरक शान्तिसँ सेहो अहाँ अलग भऽ जायब। ई बात परमेश्वर अहाँके सिखा रहल छथिन। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि एकटा बातक आरो सिखलहुँ हँ कि जे केओ विश्वासमे मजबूत छथि, जेना हुनक चेलाके ओ अपन चेलाके कहलखिन कि अहाँ चारू कात फैल जाउ आ जतऽके लोग अहाँ ग्रहण नहि करत ओतऽसँ अहाँ फिर कऽ चलि आयब, अपन पैरक गर्दा ओते झाड़ि देबैक। प्रभु यीशु मसीह एहि बातक किया कहलखिन 13 पदमे कि जे केओ अहाँ ग्रहण नहि करत तऽ जबरदस्ती हुनका नहि कहबनि कि हमरा अहाँ ग्रहण करबे करू। प्रभु यीशु मसीह आजुओक दिनमे यैह कथा करैत छथि। ओ कहैत छथि कि कोनो जबरदस्ती नहि, मुदा जँ प्रभुक प्रेमके अहाँ बुझि गेलहुँ हँ तऽ अहाँ प्रभुके ग्रहण करि सकलहुँ हँ। ई जोर जबरदस्तीके कथा नहि थिक, ई सत्यक कथा थिक जँ अहाँ प्रभुमे बनल छी। प्रभुके प्रेम, हुनक दया आ करुणाके कारणे ई सबटा बात अहाँके जिनगीमे भऽ सकैछ। एक गोटे हमरा एहिठाम पाती लिख कऽ कहलखिन कि हम पहिने तऽ बड उदास रहैत छलहुँ हँ, मुदा जहियासँ हम पवित्र पोथीके अध्ययनमे भाग लेनाइ आरम्भ कऽ देलियै तऽ हमरा हृदयमे शान्तिसँ भरि गेल। भाय, हमर बहिन, अहूँ एहि तरहक पाती हमरा एहिठाम लिख सकलहुँ हँ कि हमर मन परमेश्वरक शान्तिसँ, यीशु मसीहके शान्तिसँ भरि गेल अछि। ई बात अहूँके लेल भऽ सकैछ, किएक तऽ परमेश्वर सबके लेल छथि, कोनो खास मनुखक लेल नहि, कोनो खास देशक लेल नहि, ओ सम्पूर्ण मनुख जातिके लेल छथि, सम्पूर्ण विश्वके छथि। एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करू तहने अहाँ आगाँ बढ़ि सकलहुँ हँ। तहन अब आजुक अध्ययन हमरा समाप्त करैके एहिठाम दिअ आज्ञा। अहाँसँ हम विदा लऽ रहल छी, मुदा हँ, पाती लिखनाइ नहि बिसरब, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक प्रेम, हुनक कृपा आ दया आ करुणा सदिखन अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।